70 से 80 के स्पीडमे जयनगरसँ चलि कऽ जनकपुर धाम तक पहुँचल हन आइ ई D M U passenger train. जाहि पैसेंजर ट्रेनके वीडियो फुटेज एखन हम अपने सबके देखा रहल छी, जतऽ जनकपुर धाम जाहि स्टेशनसँ आइ पहिलुक बेर हम ई वीडियो अपने सबके देखा रहल छी। जनकपुर धाम नवनिर्मित रेलखंड अछि जयनगरसँ लऽ कऽ इनरवा जनकपुर धाम होइत कुर्था तक। हालाँकि कुर्थासँ आगू एकरा एहि रेलखंडके बढ़ा कऽ बर्दिवास तक लऽ जायल जायत, लेकिन किछु कारणवश आइ ई D M U passenger train एतहि जनकपुर धामे तक रहत। एहि विषयमे आइ एहि वीडियोमे हम चर्चा करब। नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। आइ जेना अपने सबके हम पहिले बतेलहुँ जे 70 से 80के स्पीडमे आइ ई ट्रेन चलि कऽ जयनगरसँ जनकपुर तक आयल हन। हम आइ ई जयनगरसँ जनकपुर धाम स्टेशन तक अपने सबके समक्ष ई वीडियो पहुँचाबैके खातिर एलहुँ हन। एखन अपने सब जनकपुर धाम स्टेशन पर छी और देख रहलियै हन जे D M U passenger train जे छै, जकर आगमन पहिलुक बेर आइ एहि स्टेशन पर भऽ रहलै हन। 1.5 सालसँ ई D M U passenger train Janakpur धामके प्रतीक्षा करैत जयनगरमे ठाढ़ छल। आइ तक एहि ट्रेनके जनकपुर धाम तक परिचालन नहि कयल गेल। लगभग 1.5 साल पहिले एकर स्पीड ट्रायल भऽ गेल यऽ। काल्हि एहिमे 1000 लीटर डीजल देल गेल। कोंकण अधिकारी सङ्गे जी एम, नेपाली जी एम, नेपाल रेलके जी एम आओर भी वरीय पदाधिकारी जतेक छथि, सब एहि स्टेशन पर छथि। खजुरी स्टेशनमे नेपालके जे जी एम छथिन, ओ चढ़ला हन एहि ट्रेनमे। ओ बारीकीसँ हरेक डिब्बाके, जतेक एहिमे बॉगी लागल छै, ओहि बॉगीके निरीक्षण कऽ रहला हन करैत आओर एहि जगह तक अयला हन, जनकपुर धाम तक। ई आइ ट्रेन पहिलुक बेर जनकपुर धाम आयल हन। जनकपुर देख सकै छियै अपने सब एहि वीडियोके मार्फत जे कतेक भीड़ अछि एहि जनकपुर धाम स्टेशन पर। हरेक छोट छोट स्टेशन पर रुकैत ई D M U passenger train आयल हन जनकपुर धाम आओर एहिसँ मित्रताके, दुनू देशके मित्रता आओर विशेष गाढ़ा भऽ गेल। खास कऽ कऽ मिथिला क्षेत्रके मधुबनी जिलाके आओर नेपाल क्षेत्रके ई जनकपुर धामके क्षेत्र दुनू दू भागमे विभक्त छल एहिसँ बहुत समय पहिलेसँ, जे दुनू आब एक भऽ गेल। ओना तऽ जनकपुर धाम मिथिला क्षेत्र मानल जाइए, जनक नन्दनी सीताके गढ़ मानल जाइए आओर आइ ओही सीताके गढ़ आओर मिथिला जे दू भागमे विभक्त छल, दुनू भारत देश आओर नेपाल देशके सीमाके कारण विभक्त छल, आइ ओकरा रेलके माध्यमसँ दुनू आइ एक भऽ गेल। एखन अपने सब जनकपुर धामसँ ई वीडियो फुटेज देख रहल छी आओर एतऽ आइ लगभग हजारसँ बेसी आदमी ठाढ़ अछि। दुनू क्षेत्रमे जतेक भी छोट मोट गाँव पड़ैए या फिर जे भी एहि जगहपर आसपासमे समाज छथि, सभमे एकटा प्रसन्नताके लहर छनि जे आब एहि जगहपर रेल परिचालन जल्दी मुहैया मण्डलके द्वारा भऽ जायत। ओना तऽ जतेक भी एतुक्का कार्यावधि छै, जे भी एतुक्का कार्य छै, ओ नेपाली सरकारके अन्तर्गत अबैए। भारत सरकार कोंकण रेलवेके द्वारा सिर्फ एहि रेलवेके, एहि डी एम यू पैसेंजर ट्रेनके या एहि स्टेशन सबके देखरेखके जिम्मा अछि भारत तक। तकर बाद जतेक भी कार्य छै, ओ सबटा कार्य नेपाली सरकारके द्वारा कयल जायत। आब एहि रेलखण्ड पर जल्दसँ जल्द ट्रेन परिचालन हैत, जे एकटा उम्मीद छल। ओना तऽ कोरोना महामारीके कारण ई रेल परिचालन बाधित छल। आइसँ लगभग 1.5 साल पहिले एहि रेलखण्ड पर ट्रेन परिचालन शुरू भऽ जाय, लेकिन किछु कारणवश नहि भऽ पायल, चाहे ओ कोरोना महामारी छल या फिर जे भी अन्य गतिविधि छलै। लेकिन आइ एहि रेलखण्ड पर ट्रायल भेल हन फेरसँ एक बेर 70के स्पीडमे। 70 से 80के स्पीड राखल गेल छलै एकर स्पीड। हालाँकि ई ट्रेन जनकपुर धामसँ कुर्था तक सेहो जाइतै, लेकिन किछु सिग्नल वर्कके कारण कुर्था तक आइ ई ट्रेन नहि जाय। आइ ई ट्रेन एतै जनकपुर धामसँ रिटर्न फेर जयनगर चलि जायत आओर बहुत जल्द एहि रेलखण्ड पर ट्रेनके परिचालन हैत। तऽ जुड़ल रहू अपने सब स्टार मिथिला न्यूजसँ। हम अगला वीडियोके साथ बहुत जल्द हाजिर होइके कोशिश करब। धन्यवाद।